बटी सावित्री हे पूजा के हम दै छी हकार। बटी सावित्री हे पूजा के हम दै छी हकार। पूजा के हकार दै छी, पूजा के हकार दै छी, पूजा के हकार। बट सावित्री हे पूजा के हम दै छी हकार। सोलह सिंगार हम अहाँ के चढ़ेबै, फल फूल पानी से जल चढ़ेबै। बट सावित्री हे पूजा के हम दै छी हकार। बट सावित्री हे पूजा के हम दै छी सकार। हमर मांग से नूर से भरल हमार कनिया। हाँ, बड़ी सुंदर गीत अबिया गाबा, हमरा कहाँ अबिया गाबा? अरे गीत किया नहीं एते, कोनो हम आइ काल्हि के छी, पुराना जमाना के छी। आइ काल्हि के मौगी सब बर पूजा ठानि ले तऽ एकोटा गीतो नहि गाबे लए यार। कहली कि कऽ लेलियै अहाँ पूजा? हाँ माय, हम सब कुछ कऽ लेलियै। बुझियौ तऽ हम हिनकर बेटा के जब हम फोन कैलियै तऽ वीडियो कॉल नहि केलकै, हमरा से झगड़ा लड़ाई करऽ लगलै। अच्छा करतै करतै, टेंशन किया लै छी कनिया, करतै। ओकरा देखा के ना अपन व्रत तोड़बै, ओकरा बेनिया डोलबै। हाँ से बात सही कहै छी अहाँ। तऽ पूजा पाठ कऽ लेलियै, आब कनि हमहूँ पूजा पाठ कऽ लै छियै ना। हाँ। लाउ लाउ। आ दाइयो यो अबै है। दाइयो आबै है? हाँ दाइयो पाऊ। बुझियौ तऽ कबर कहबो नहि केलियै हमरा जे दाइ आबै है पूजा करे ला। हमरा छलै फोन केने भीते। बुझियौ तऽ बढ़िया है, नीके लाले भऽ जेतै, सब गोटा के साथ में मिल के कऽ लेबै तऽ नीके रहतै ना। हम तऽ कहै छलै बाजी छोड़ दिए लागे दाइ के, पूजा पाठ नहि करला, ओकरा पेट में बच्चा है ना। ओ 8 महीना के भरल पेट बच्चा के बाहर। अरे कोई बात नहीं है, पहली बार कर रहे तऽ नहिरे से उठाबै है कहाँ बर पूजा, ससुरा में बाद में करे की। हाँ तऽ नीको लगती, हमरा नीक लगतै। लो पूजा कर छी। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज बर पूजा है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज बर पूजा है। बर मांगो अमर हो सुहाग, कब छूटे न पिया जी के साथ कि आज बर पूजा है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज बर पूजा है। कनिया धागा कतऽ धऽ देलियै? धागा ओहि नहीं माय। कहाँ एहिमे धागा? हैया हैया मिल गेलै मिल गेलै। बुढ़बा अइतै तब ने बुढ़बा के हाथ में बान्हि दितियै। आँय बर के बान्हबै ने धागा बढ़िया से, इहे में बान्हि दै छी। लेकिन हमर की कर्तव्य बने है कि पति के एनी टाइम हम रक्षा करिए। भगवान से हम एतनी दुआ करै छियै कि हम बरसात पबनी करू तऽ हमर घरवाला के लंबी उम्र रहे और हमर उम्र भी अहाँ के ले। अरे ए मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, सुख और दुख हम मिल के सहेंगे। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, सुख और दुख हम मिल के सहेंगे। जब जब मुझे जीवन मिले, मुझको यही साजन मिले। आओ आओ, गाड़ी दूरे पर लहा दियो। अरे कोई नहीं लेते गाड़ी, आओ ना। जय हो बाटे। गोर लागै छी मम्मी। नीके रहू ने। माय नीके गोर लगै छी। आया दाइ, केना ते लेट कऽ देलियै? की कहै छी भौजी? भौजी गोर लागै छी। गोर लगै छी खूब भौजी। खुशी रहू नेहवान, खूब खुशी रहू। कते देर से दाइ इंतजार करै छी। सब कुछ सजा हम के सब तऽ पूजा पाठ कऽ लेलियै का बैसू नातू दाइ, अखन एलियन का। पाहुन बैसू ना। माय, की हम कहै बैसब। छियै, घर में काम काज करे लगलियै ना से लेट भऽ गेलै, आ हिनका एक भोरे से कहै छलियै कि जल्दी चलू जल्दी चलू। हाँ गे चुप कर, कहना मोबाइल से फुर्सत नहीं हमरा रही है। गे माय, की कहै छै, एहन जान छौ ने तऽ घर के काम काज नहि होइत रहै है, केना केना के हम घर के काम काज करै छी से तऽ हम भी जानै छी। दाइ के देखियौ ने कते बड़का पेट भऽ गेलै माय। 8 महीना के है। 8 महीना के धिया पुता पेट में हो? हाँ गे माय, 8 महीना के है। बाप। कहलियौ कि आ बौआ उआ होतो तकर बादे जेबो। हाँ रहना, जब तक धिया पुता नहीं होतो तब तक नहीं गे चाहिए। माय बुच्ची कहीं के गई, हम तऽ छी हाका हाकी डाइन आ डाइन ने अपना सिया के नहीं छोड़ी, अपना बेटा के नहीं छोड़ी, तो अपना नाइत के केना छोड़ती। तोहर कोई सुरेख के इहे बर पूजा में हम और हम हाका हाकी डाइन बन गे my, पता है जांच करबै ले छलिए त डॉक्टर कहलके लड़का है, आ इहो बात कहलके है कि से भारी कारी नहीं उठावे देवेला, सारा बात तोरा नेमहान के कहले। अरे कोनो चीज नहीं उठावे देबो, पहले पूजा पाठ कर, पूजा पाठ कर, जल फूल ढार जल्दी कर। हमर मेहमान हमरा दाई के भने ल कइले यहाँ संगे संगे, अहाँ तो बर पूजा के पूज लेते, यहाँ पानी पिया दे हमरा दाई के, यहाँ के ऊ पिया बात देते। ऊ रे हे जान एहन अशोक छे, कतबो मना के लिए त जे से तैयो जिद बांध देलके नहीं हम नैहरा में जाके बर पूजा करब। भने चलि एलियै ना, हमहूँ करै छी ना तऽ दुनू आदमी संगे संगे कऽ लेबै। अच्छा ठीके छे, कोनो बात नहीं। हे my, आ ई कैला बुढ़ारी में बर पूजा कर लेलखिन हन। बुझियो त की हम बूढ़ भऽ गेली तऽ दूर भऽ गेली। आँय, हम ने अपना से ला बर पूजा करब की? हमर से भले बीकानेर में बोहो पोता बैगन कमाबै है, लेकिन अखरो नाम ओकरा नाम सब सेंद्र मांग में केने छी। आप कते दिन आँय? जीथिन, आप कते जब तक जीवे तब तक हमरा सिया के पूजा करबे, बर के पूजा करबे। ये अहाँ ऐसन बात किया बोले छियै? अखन हमर माय बूढ़ भऽ गेलै, तऽ? अखन तऽ हमर माय छौड़िए है, देखै छियै ना जवाने हमर वो माय। टेंशन से हमर बाल झड़ि गेल, केस पकि गेल, माय गे, टेंशन से मुरकट्टी भऽ टेंशन गेल। नहीं कर, नहि तऽ एते तोरा टाटा पार्लर बाल में छल, लऽ डाँट जेबौ। तक केस लटकै छल हमर, लेकिन टेंशन से हमर केस उड़ि गेल, मुरकट्टी भऽ गेल। गे माय, तू टेंशन नहीं कर, तू हमरा सासुर जाइए ना तो तोरा पार्लर में लऽ जेबौ आ तोरा मुंह कान में सब में पत्थर घसवा देबौ। हाँ, पत्थर पत्थर घसवा नहीं दियौ। घसबाबै फेर छियै, से मुँह जवान तोरा बना बनबाबै दियौ। छियै दाइ, बुझलक की? देख, पूजा पाठ के दिन में हल्ला गुल्ला नहीं करू। नेमहान एते दूर से चलि के एलै, भूखल प्यासल होतै, जाउ हिनका खाना पानी दियौ। चलू नेमहान, दियौ चलू, नाश्ता खाना पानी पीना दियौ। खाना। पहिले पूजा करथिन अरे ना। पूजा कऽ लेतै ने, अहाँ थोड़ी पूजा करबै। कहै छै ओहिमे जे है से पहिले बेना हम के घर वाला के पूजा कऽ के तऽ पहिले बर पूजा करतै तब ने सिया के पूजा करतै। हाँ तऽ ठीके छै, बैठै अहाँ छी। बैसू ना। चलू नेमहान। गे माय, हम पूजा पाठ कऽ लै छियौ। जल्दी जल्दी कर, ले कर, कर जल्दी कर, तोरे दुआरे हम बैसल छियौ, नहि तऽ कखनी ने हम उठि गे गेल। माय, हमरा लेट भऽ गेलौ, की कहै छै? कर जल्दी जल्दी कर। पंखा डोलाऊंगी सजन को, पंखा डोलाऊंगी, करूंगी बट सावित्री की पूजा बलम को पंखा डोलाऊं। गई एना केला कूद कै छै बच्चा, एनी ओनी भइल तो त गड़बड़ा के जेतौ। माय, नहीं होतो बच्चा एनी ओनी। हाँ। अरे पबनी तिहार कैले छै त कनी नाचू नहीं गाऊ नहीं त कथी करू? के त दू जीवा जान छी ना। त दू जीवा जान छी त की भ गेलै? पंखा डोलाऊंगी सजन को, पंखा डोलाऊंगी, करूंगी वट सावित्री की पूजा बलम के, पंखा डोलाऊंगी, करूंगी वट सावित्री की पूजा सजन को, पंखा डोलाऊंगी। गे my, हाँ। अब तो पंखा डोला देलिए, अब कनी जल तल ढार दै छी। जल ढारही, एहिके बाद धागा बान्ही। हे बर पिता, हमरा घर वाला के लंबी उम्र दिहा, हमर जे आवे वाला बच्चा है तेकरो लंबी उम्र दिहा। ला मैं धागा धागा बान्है छियो। हाँ, तू बढ़िया से पूजा पाठ कऽ लेली माँ? हम देखै छी धागा बान्हि देलियै, जल चढ़ा देलियै, एते फूल पान प्रसाद सब चढ़ा देलियै, फल फूल सब जते छलै सब चढ़ा देलियै। मेरी सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, सब दिन हम तेरे साथ रहेंगे जन्म जन्म। अखने तोरा कोइ सकै छै कोइ। ये की भेल दाइ, ये? की बोली दाइ? दाइ, बाबा भेलियै की भेलियै? माँ केहन बात केहन बात करै करै छी दाइ, केहन बात करै छी? छी? ई की ई की सुनि रहल छी? ई की के सुनि माय, के रहल माय। छी? आँय, अहाँके सास डाइन यऽ? ये के नमान केहन बात पैसा हम तऽ जनौ नहि छी अपने कि बेटी के डाइन है। कोई अपने सुरक्षित गदैया, गदैया। हम नहीं जियब, नहीं जियब हम। हे भगवान, अहाँके कहै छली कि नहि करू बट सावित्री पूजा, आ तैयो अहाँ के माय, के कऽ माय, लेलियै। हम कम्हर की गेलै जाने बुढ़िया? गेलियै, हम की केम्हर जाने गेलै? गेलियै कि हमर सास डाइन होतै। ये ये कोनो धाय मोझा नहीं है अहाँके गाँव में? कोनो धाय मोझा नहीं है? ओ, होय, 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 नमान, हम गोरा के लबै छी, उ तऽ बड़का डाइन हथिन। कनी जाओ, कनी जाओ, जल्दी लऽ के जाओ, जल्दी लऽ के लऽ जाओ। के अबै छी। यौ, हम नहीं बुझै छली कि हमर माय हक्कल डाइन यऽ। तू तोरी बहिनी तू तो हमरा ने माथा खराब कऽ देबे माथा मारि देबो हमर बात जे कर छी तऽ आइ भोगै छी ने भोगै छी ने आँय? की भऽ गेलै की भऽ गेलै बुढ़िया जे है से एते हकल दै निकलि गेलै कि की भऽ गेलै की भऽ गेलै समझ नहि हमर आबै मैं होके हमर घर उजाड़े पर लागल है मैं होके हमर घर उजाड़े पर लागल है दाई के दाई कहियो के ठीक कहियो सपना में नहीं सोचले चली कि हमर माई है हमरा चलती ना चलती ना हमरा दाई के की नी की भऽ गेलै नहि घबराउ कनिया नहि घबराउ हम चलबे करै छियै ने किछु नहि हेतै किछु नहि बाबा हेतै बरसात सब पबनी के ठीक दिन भऽ बरसात जेतै कहने छै अच्छा हमर अच्छा हम दाई चलै छी ने ओकरा सब की नी ठीक की भऽ भऽ जेतै गेलै सब ठीक चलती भऽ जेतै जल्दी से ना चलती केना भऽ गेलियै बाप रे बाप कोन पाप लिखने छलै से अहाँ आबि गेली आँय, हम कहै छलियै हमरा दाई के देखती बाबा चली देखियो देखियो की ने की भऽ गेलै हमरा घरवाली के भरि पेट बच्चा आ से जिद कऽ के आबि गेलै बरसाइत पबनी करै लए। कुछो नहीं होते केहन ठीक बात करै चल छी ली बाबा चल केहन ली बात करै छी बाबा कनि जल्दी ई की ई की है ते एकरा तऽ क धऽ के राखि देने है कन बाबा। क धऽ के राखि देने है मालूम है। है एकर एकर माय केलकै हन हाँ हमर साउस धोची कोई देखू सुनि राहुल, रहल है ई हमरा से नहीं ठीक हैत केना? हमरा से नहीं ठीक हैत अरे एकर माय एकरा आके ठीक करतै भाई एकर माय बुढ़िया कतऽ ने कतऽ भागि गेल आब कतऽ जे खोज ला कतऽ गेल होतै गेल होतै ओ अपना गुरु आयल लग ओतऽ से हम बुलाबै छी ओकरा बजाउ बुलाबै छी बजाउ बाबा ओम ओम काली के पानी चामुंडा मन लगाउ ने आगे आगे तक मोटकी मन लगाउ ने कहाँ पर जाके सुनरिया आ झटक पटक के बाहर से आर के ले ले आ आ बाहर चल आ आ आ आ उड़ला आ आ आराम से रहू जाके मन आराम से रहू। सुनरिया आ बाहर से आर के आ झटक पटक के बाप रे बाप देखियो कते बड़का शैतान है कते बड़का शैतान है क्या शांत रहू अपने बेटी के अपने कोई सुर के है अपने बेटी के अपने अरे कोई डाइन के नजर में नहीं कोई बेटा होइ छै ने बेटी होइ छै ने से होइ छै कोई होइ छै ओकरा लिए सब दुश्मने रहै छै तऽ किया जन्मेला बेटा बेटी किया जन्मेला का रहरे रहता राहर बन के सार से घूमत रहता बेटा ए। बेटी जन्माबै छै जहन करा छै हमरा रास्ता के तू काटा नहीं बन ओझा नहीं तो तोरा कह देबो नीक जकाँ सोझा हम हका हकी मार डाइन डंडा छियौ। जब बेच से तोरा करबो हम सोझा हमरे नाम में मनसुखा ओझा कह दही ना ठीक हमरा किया बजेला हमरा किया बजेला कह दही जे ठीक तंत्र मंत्र तू एकरा बन्हली हन पेसली हन वएह तंत्र मंत्र एकरा ठीक कर ठीक हम कर ठीक करबै। देखते ही हम नहीं ठीक सासू जी हमको सासू कहे में हमरा शर्म लागे है हिनका हैं? हम अपने बेटी के अपने कोई सुरक रहल छथिन सुरकबै एको किया रत्ती निक आ अपना नीक बुझाइ छथिन कियाकि हमरा खिज्जा बच्चा नीक लगी हमरा देवी देवता भूत हे प्रेत चुड़ैल भगवान। के खिज्जा बच्चा नीक लगी ई तऽ हमरा मजबूर नहि करू सास पर हाथ उठाबै से नहि तऽ हम जे है से झट्टा पकड़ के सौंसे जादे अहाँ नहीं बोलू नहीं तो अहाँ के मोचे तो हमरा टाइम ले लागत एक बार पकड़बा सीधे कांचे सीधे चबा गे जाए गे कुबरे ठीक है गे गे एगो जे रहै है तऽ कहे कि हमरा घर में नात आयत हमर नात नातनी सब नानी नानी कहत होल दोल करब केहन छागे बाबा, कनको माया अपन जाय शक्ति नहि छौ देखाउ, अपन निर्दय शक्ति नहि छौ देखाउ, गे। अपन गुण घीचू हाँ, बाबा। हाँ, ठीक है ने एकरा बाबा शक्ति देखाउ ना तोरा में अपन पावर नहीं छौ तोरा में पावर नहीं छौ, पावर तोरा में न शक्ति तेहन नहीं छौ। ना तो तोरा हम भसम कऽ देबो मगर जय गुण मंत्र जे तू एकरा से के लिए पेसली हन वएह गुण मंत्र एकरा घीच घीच ई तोहर गुण मंत्र देल छौ ठीक हो तू ही घीच हट बुझ नहीं, गेल तू- केहन ओझा कोनो छथिन काम केहन छथिन अपना बेटी के अपने कोई सुरक्षित छथिन धोछी तोरो ठीक जे होइते धिया मातर ठीक होइते मातर ओकर गुण घीच ले मेहमान अहाँ शांत रहू एकरा तऽ हम पोल्हेलियै हन बहाना बना के एकरा पहिले ठीक करे तब हम देखाबै छी एकरा हम ठीक है अहाँ शांत रहू किछु नहि बाजू ओम चुम ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय नमः ये दे नहीं टेंशन करू ठीक कर देती मैं केकर फोन आबे केकर फोन आबे हो मेहमानवा तोहर फोन आबे हो अहीं हैं? पुतोह के फोन है अहीं के देखा बेटा छौरा फोन करने केने है। होतौ अहीं के बेटा फोन करने है हैया है ओम खमजो ओम खमजो छौरो ताहुल वाले बहू के मुंह देखेला बर पूजा करे ने बहू के मुंह देखते पानी पिए तब ना सफल होते हेलो। ठीक भ गेलो ठीक भेल ठीक भेलो। ठीक भेल ये बेटा कहाँ पर तोड़ लिया तोड़ लिया अपने करने हैं? उठो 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 नहीं रहे के है एकरा ये चलो अपना घर गए अपना धोती घर गए निराशी गए अपने घर मिलो अपने बेटी के मैं मिलो तोरा करे लागे डनियाई बुढ़िया आय देख चल- चलो बेटी अपना सब ते द्वार छोड़ देलू नहीं छोड़ते क्यों ना मेहमान कतऽ जाइ छी हाय नहीं रहो तोड़ छनि तोड़ ओए। दाइ शांत रहू अहाँ सब गे कुबरहिया तू की बुझाली आ एनाहिते खाली हाथे चल जेबा हमरा से नहीं लऽ के जेबा प्रसाद हम कथा हाँ? हमरा बहुत पता हमर त डीह डाबर हमर घर है ई डी डाबर तोहर घर है तो ना तू अपना बेटी के नहीं तसतही अगे अपने घर में अपने से सेन फोड़े छै हाँ अब तोरा हम देख केना हम गुल मंत्र घीच दै छियो हम ओम काली का पानी चामुंडा बीच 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 ओम मुरबट स्वाहा बाबा हाँ, की भऽ गेल एकरा? मारे भऽ गेली माय। मार, हट। अहाँके माय नहीं या अहाँके सास नहीं या आ खबरदार एकरा माय नहीं कहिया तू माय नहीं कहिया एकरा नहीं काका हम हम सब जाइ जाइ छी छी हम सब जाइ छी नाचऽ लगलै। हमर नाती हमर नाती अरे हमर तोरी के, नाती अरे तोरी के, नाती हम तो हम तोहर नाती नानी जे हम नाना छे तोहर नाना हमर पोती हमर पोती हमर पोती हमर पोती हमर से हमर से हाय हाय हम अहाँ बेटी के साथ छी हम हम अहाँ बेटी के साथ छी हमर हमर नानी हमर नानी हमर नानी नानी अहाँके पुतहु यऽ। नानी हमर नानी पागल भऽ गेलै गुण घिच्चू भऽ गेलै गुण घिच्चू भऽ गेलै पागल भऽ गेलै पागल भऽ गेलै हम जाइ छी की हम जाइ नाम छी हो तोर नाम की हो हमर नाम शमसुंदरी शमसुंदरी जो जा जा जो भागे भागे यहाँ से। जो बुढ़िया बाबा बढ़िया केली बढ़िया केली जे है से ओकर गुण घीच लेलियै बढ़िया केली कहलियै यौ चलू अपना सब अपना घर दुआर हियाँ नहीं रहब जाइ छी भौजी हमरे अपना गाँव में बाल बच्चा लेबै तऽ नहि नीक लगतै हमरा की करू हम ओकर ठिका नहि लेने छी हम ओकर ठिका नहि लेने छी देख लेलियै देख लेलियै दर्शक बंधु आइयो एहनो होइके चाही अपने बेटीके कोइ अपने माय सुरकि लेतै आँय देखियौ हमरा सबके ट्रिक से बजा लेलकै हन नहिरा या बेटी अतै बर पबनी करिए है आ एहिठिना जे है से एकर कोइ सुरखैके प्रयास करै छलै हँ ई तऽ धोइ मोझा टाइमपर आबि गेलै तेँ ने जान बचि गेलै नहि तऽ जैसे कोइ सुरकि लेने छलै ताहि दुआरे एहन गलती नहि करब अपन बेटीके कोखि नहि सुरकब अपन पुतोहुके कोखि नहि सुरकब आओर डाइन जोगिन तऽ सबसँ पहिले बनब नहि आ बनै छी तऽ लोकके भलाइ करियौ ई वीडियो केहन लागल एगो एंटरटेनमेंटके माध्यमसँ हमसब बनेने छलियै अगर नीक लागल हैत तऽ लाइक कऽ देबै चैनल पर नया छियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै साथमे शेयर दबाके करब आओर हमर फेसबुक पेज छै कॉमेडियन बनौका ओकरा फॉलो कऽ लेब चलू इएहके साथ जय मिथिला जय मैथिली।